सब कहै छै जे बियाह के लकीर हाथमे होइ छै, होइ छै तऽ कतऽ होइ छै? पाइ नहि लगैया, कोन हाथमे दियौ? एहि आदमी ने, बाएँ आदमी ने। हँ, कतऽ होइ छै? एगो ई दू गो, दू गो तऽ इहो भए नहि रहल अछि। यौ मजनुआ भाईजी, बहुत हाथ ता देखै हँ, छी। आबो की आबो। बात? बैस बैस बैस। हँ रे, की कहै छै, आब देखऽ पड़ैया हाथ जे एगो गर्लफ्रेंड दौड़ दुनिया बनेने छलहुँ, ओहो छोड़ि कऽ चलि जा, भौजी चलि गेलखिन? हँ। केना यौ? चलि गेल कि भागि गेल, चलि नहि गेल, भागि गेल। 9 2 11 भऽ गेल। आ पूजा करै छलै ब्रह्म बाबा के। ओएह दुआरे जे दोसर बनि जाय। अच्छा, मरी केना चलि गेलखिन? एगो जे चलि गेलै तऽ चलि गेलै, दोसर बनि जाय ताहिके लेल। तऽ ई गेलखिन केना? एकरा तऽ सब किछु कऽ देली, तऽ आब की हमरा साथे हेतै? अते अहाँ पाइ ताइ चोरा कऽ सुनलू दै छै। चोरा कऽ पाइ जे दै छलियै से दैते छलियै, अपने पढ़ै छलहुँ हन, बैंकिंगके तैयारी करै छलहुँ हन, रेलवेके तैयारी करै छलहुँ, पढ़ऽमे एक नम्बर विद्यार्थी हम। आ ताहिके बाद जे छै से ओ पाइ जे अबै छलै अपना तऽ अपने नहि पढ़ि कऽ, अपन गाइड सब नहि खरीद कऽ जे छै से ओकरा पढ़बै छलहुँ। डी एल करबेलहुँ, 7 डी एल सरकार जे छै से बंद कऽ देलकै। ताहिके बाद बी एड करबेलहुँ, टी सी टेट निकलबेलहुँ, टी टी करबा कऽ ओकरा मास्टर बनेलहुँ। 54-55 हजार रुपया सैलरी छलै, दोसरे मास्टर साथे 9 2 जा, कहियौ। की केकरा पर भरोसा कयल जाय कि? आइ काल्हि इएह पर नहि कहलकै, जेबो नेपाल आ कपार जेतो संगे। इएह दुआरे कहै छै, एहि लेल ब्रह्म बाबाके पूजा करैत रहै छी जे ब्रह्म बाबा नीक दऽ एगो आरो। आ एखन जे सावन बीतल हन, भरि सावन में प्रत्येक सोमवारी के जल तऽ जाके चढ़ेबे केलियै भोला बाबा देखै के। छलहुँ। आ सहै छलहुँ हम दिन राति, एक बूंद पानि के नहि लै छलहुँ। बाप रे, कहियौ। निर्जला करै छलहुँ हम सोम जी, भोला बाबा एगो दऽ। एगो काम करू, अहाँ पंडीजी से कनि अपन हाथ ताथ देखवा लिअ। हँ, देख बुझाइ आ देखबऽ पड़त जे हमरा पते नहि चलैया जे लकीर छै कि नहि छै बियाह आ के। बरियो चौक पर एक बेर झाड़ फूक सेहो करवा लिअ। झाड़ फूक? हँ, कनि। छै पंडित कोनो? हँ, कऽ देतै एकदम एक नंबर से। ठीक छै, तहन तऽ अथी कऽ लेबै, ओकरासँ देखा लै छी। हाथ हाथ देखेनाइ जरूरी है, कियाकि यौ! दोसरो जे भागि जेतै। यौ अगुआ आयल है, जाओ दाढ़ी बाल बना कऽ अबियौ जल्दी सँ, ने दलान पर अगुआ आयल है बैसल। ठीक है, ठीक है। हँ। कुर्सी तुर्सी दहक, हम अबै छियै। गाड़ी गाड़ी निकालू, गाड़ी निकालू।